मास्टर ओ तखन से मास्टर साहब एना एना करै छथिन तऽ हमरा याद आबि गेल। एकटा मलिकाइन के नौकर रहै बौका, बौक जे होइ छै कान से बहिर सेहो होइ छै। तऽ मलिकाइन ओहि समय में साबुन चले, बीच में बीच वाला से हमरा बड़ नफरत रहैया। हाँ, पुरुष जनानी बुझलियै, लेकिन बीच वाला कतऽ से आबि जाय, हाय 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 प्या पो टी पो करैत रहै छै। पेट खराब छौ की कि गैस बनि गेलो या? हाँ हाँ, ओकर बौका नौकर रहे। मलिकाइन कल पर में कपड़ा खींचैत रहे, 501 ओहि समय में साबुन चले, साबुन खत्म। मलिकाइन ओतै से हाक देलकै, रे बौका चल जाओ सोगरथा दुकान से एकटा 501 साबुन लेने आ। तऽ बौका के नहि सुनाई देलकै। बौका लग में आबि कऽ कहलकै, माने अहाँ जे कहलियै से हम नहि बुझलियै। हाँ हे बौआ, हे बोतल के बीच में कतऽ पौआ घुसि जाइ छौ? ई सब देखै छी। हाँ, बौका लग में आबि कऽ कहलकै, मलिकाइन के मलिकाइन ओकरा इशारा में सुना देलकै, 501 लऽ आ। बौका चलि देलकै दोकान पर। दोकान पर गेलै, दोकानदार के कहै, दोकानदार के कुछ नहीं बुझो में निकल के, रे बौका की चाही? बौका फेर कहे, अहू बेर नहीं बुझल के। नौकरबा रहे रजुआ, कहलकै, रे रजुआ बौका की कहै छै? कहलकै, मालिक ई कहै तऽ है किछो नहीं, यहाँ के गारि पढ़ैया। आब तऽ मलिक बाबू जो तम से फायर, अरे बौका तू हमरा दुकान पर ठाढ़ होकर हमरे गारि पढ़ै छै? आब मलिकबा गल्ला पर में ठाढ़ भऽ गेलै, कहै छै, रे रजुआ कह जे ई की कहैया, नहि तऽ एकरा खून कऽ देबै। कहलकै, मालिक कहै छै ने अहाँके गारि पढ़ैया। कहलकै, कोन गारि पढ़ैया? कहलकै, मालिक ई कहैया अहाँके जे 5टा बेटी यऽ, एक पर एक यऽ, ओहिमे से एकटा दऽ दिअ ने। तऽ बाबू इशारा याद राख, विराट कोहली एक बेर सिडनी में इशारा केने रहे, 2 मैच के प्रतिबंध झेलऽ पड़ल रहे। तैं सरकार ई नहि देखेबै, नहि तऽ। हाँ, मौका रहे जनरेटर पर में ठार, जनरेटर में तेल खत्म भऽ गेलै तऽ ओ कहै ओतै से अपी अपी। वाह राजू, ई रजुआ इएह छै। अच्छा, बौका सोगरथा दुकान पर में इएह काम करै छलै पहिने, नहि बुझल छलै। आब साउंड ऑपरेटिंग करऽ लगलैए, प्रगति भेलैए। All change is progress but all progress is not change, please learn it. हँ, चलै छी आगाँ। आमंत्रित करै छी मंच पर मिथिला के ओ धरोहर कलाकार। वाह, आ भेलै ने। हाँ, एक नंबर की बात जी। ए, हमरा राहुल गांधी बुझै छै कि नरेंद्र मोदी, हम दुनू में से किछु नहीं छी, राधे भाई छी, से याद रखे। अपन घरवाली के एकलौता पति छी। तोरा कनिया के भले 1 2 4 दर्जन हेतह। हाँ हाँ, एक दिन हम अपना कनिया के झगड़ा भेलै ने तऽ कहलियै, हे बेसी जे आब झगड़ा करब तऽ याद राखब, महाराजा दशरथ के 3टा कनिया छलै, हम 2टा और कऽ सकै छी। राधे के घरवाली रहै ने, चट दऽ घुमि कऽ कहलकै, अहूँ याद राखब, द्रौपदी के 5टा घरवाला छलै, हम अखन 4टा और कऽ सकै छी। तऽ बाबू भैया, अहाँके नाम की? पहिने अहाँके मुँह हमरा बड्ड नीक लागैया। श्री श्री 108 नवयुवक एकता पूजा समिति हुनका दिससँ किछु उपहार के राशि बिना गनल बुझाइ छी जे 150 हेतै या 100 हेतै, सएह नहि हेतै। कोनो बात नहि, जे हेतै जकर हेतै, हमरा कोन यऽ। हम तऽ भाई गाड़ीके कंडक्टर छियै, देखै छहक बैग? हम तऽ असुल कऽ लऽ जेबै, मालिकके दऽ देबै। वएह पाछामे देखै छियै मालिक हुलकी दऽ रहल छथिन। कहलकै जे खेत खाय गधा, मार खाय जोलहा। अबै छी, आब चली कनिक मन किस कऽ रहलै है। एहनो कतहु भेल? ई मोबाइल कते खतरनाक। एकटा हमर मित्र छथिन डॉक्टर साहब, ओ अपन बोर्ड टंगने छथिन दुकान पर, हमारे यहाँ कोई भी पेशेंट आए तो कृपया मोबाइल की भाषा में बात करे। एक दिन हम हुनका एतऽ गेलहुँ, हुनकर दुनू बेटा निकललै। एकटा के पुछलियै, की नाम छौ रे? हमे नाम हमे ओप्पो। हम कहलियै, वाह, तोहर बाबू तऽ घरे में मोबाइल फैक्ट्री खोलि देलकौ। दोसर के पुछलियै, तोहर? हमे नाम हमे वीवो भैया, वीवो। हमके बड़ बढ़िया। डॉक्टर साहब तब तक निकललखिन। कहलियै, डॉक्टर साहब प्रणाम, बड़ सुंदर बेटा सबके नाम रखने छी, ओप्पो वीवो। कहलखिन कि हे अहाँके तऽ बुझलियै राधे भाई, हमरा मोबाइल से कतेक प्रेम यऽ। हम कहलियै, तऽ भौजीके नहि देखै छी? ओ तऽ नैहर गेल छथिन। हम कहलियै, की बात? तऽ सैमसंग आबऽ वाला छै। हाँ, तब तक में एक छाड़ा लुरियाइत पहुंचले। डॉक्टर साहब लफ्ज होकर पेट पकड़लखिन, कहलखिन बताइए आपके इंस्ट्रूमेंट में क्या प्रॉब्लम है। वो छाड़ा हमरे सनक रहे, कहलकै डॉक्टर साहब हमर इनकमिंग ठीक छै, आउट गोइंग खराब हो गेलै है। भोर में गेल रहिए तो हल्का फुल्का रिंग टोन के संगे वाइब्रेशन तो भेलै, लेकिन कॉल नहीं भेलै। डॉक्टर साहब कहलखिन 3टा SMS के पुरिया दै छियौ, भोर दुपहरिया साँझ खै है, आ जखन पूरा हुअ लगतै एकटा कॉल हमरो कऽ जइहे। हाय रे जमाना, ई मोबाइल कतेक हावी छै। हो आइ काल्हि लोक अपन नाम हैंडसेट। भाई अहाँ सब तऽ कुमार सब छियै में ठाढ़, इहो कुमार छथिन। ई तऽ आब हमरा बुझाइए साले साले कते बरखी मनेने हेथिन बियाहक। ई मोबाइल लऽ कऽ अखन वीडियो बनेथिन आ गाम पर जेथिन तऽ कनिया के देखेथिन, देखी राधे भाई आयल छलै, जुलियो झा छलै, माधवो राय छलै। हमरा ई नहि बुझाइए जे अपना भरोसे बियाहलखिन कि राधे भरोसे। ई वीडियो बन देख, एक बेर जोर से थपड़ी बजबाक चाही। बड़ा नीक श्रोता के बीच में आइ राधे पकड़ेलै है, बहुत बहुत धन्यवाद। हमर पुलिस वाला भाई एकटा उम्हर पाछा में ठाढ़ छथि, हुनकर बटन पेट पर का देखियौ त्राहिमाम में छै, कखन टूटि जेतै। तैं ने हम कहै छियै पुलिस के फिटनेस में रहबाक चाही। हुनकर बटन एकदम लागि बफारि काटि रहलैए बटन, जे कखन पेट निकलि जेतै। हौ बाबू, कनेक सरकार भोर के दौड़ल करियौ, भोजन पचतै तहन ने पेट घटतै। हौ हिनकर तऽ ई तऽ धनिक छथिन तकर निशानी छै। हँ, हमरा सबके देखियौ गरीबहा। हमर एकटा डोमा बाबा रहथिन गाममे, तऽ ओ एतने टाके लोटकी लऽ कऽ जाथिन डोल डाल। डोल डाल बुझै छियै ने, 10 मिनट। आ ओ की करथिन, ओहि आधा लोटकी पानि से शौच करथिन आ आधा लोटकी पानि आनि कऽ हमरा सिग्नल जे पहिने होइ छलै लोहावला, ओहि लोहावला सिग्नलके जड़िमे देथिन। एक दिन हम पुछलियै, बाबा ई की करै छियै अहाँ, सिग्नल के जड़ि में पानि दै छियै? कहलखिन बौआ एहिसँ बड़का भगवान कतऽ हेतै, एकरा केना बुझल रहै छै गाड़ी एतै। जखने गाड़ी आबऽ वाला रहै छै तऽ झुकि जाइ छै आ गाड़ी चलि जाइ छै तऽ उठि जाइ छै, तैं एकरा भगवान महादेव बुझि कऽ हम पानि दै छियै सब दिन। हम कहलियै हाय रे मनुख सब, तऽ एहनो एहनो लोकक सोच छै। ओना बियाहक गप होइ छै तऽ अहाँ सब एहिमे से कतेक अविवाहित छी ठाढ़? सब एम्हर अविवाहिते छियै? कुंवारा सम्मेलन भऽ रहलैए की एम्हर बियाह? नहि, अहाँके देख कऽ आब हे ओ झुट्ठेके सिंह तोड़ि कऽ पर्रू नहि बनू। हँ, आब अहाँ देखियौ, हे भगवान, ठीके गप लोक कहै छै, कनिया नहि छै लगमे, घर नहि यऽ की? हमर आवाज जँ सुनैत हेथिन तऽ कहबनि जे अपन समांगके सम्हारू, नहि तऽ बहकै छथि। हँ, अरविंद जी छथिन। आ हा हा, अब नामो अहाँके पहुंच गेल है माइक्रोफोन के। कहलकै ये शादी सिर्फ खर्चों की ही लेकर आएगी आंधी, गुलामी में ही जियोगे न कुछ कर पाएंगे गांधी। गांधी जी कभी तो सीख लो अपने बड़े नेता अटल जी से, दूध बाजार का पीते रहे पर भैंस न बांधी। अटल बिहारी वाजपेयी। हमरा देश में 3टा इंटरनेशनल कुमार, 3टा इंटरनेशनल कुमार। पहिला अटल बिहारी वाजपेयी जी, दोसर राहुल गांधी आ तेसर सलमान खान। ओ बेचारा पटा पटा के लबै छै, दोसर लऽ कऽ टहलि जाइ छै। सलमान खान के यह हाल छै। आ 3टा महिला कुमारि, मायावती यूपी, बंगाल में चल जाओ ममता बनर्जी, आ तेसर छलै तमिलनाडु में जयललिता। तऽ 2 गोटे तऽ गेला, वाजपेयी जी गेला, जयललितो गेलै। आब ई 2 गोटे के हम सोचै छियै, हे महादेव, अगर हम कनियो भक्ति केने हेबै तऽ दुनू के जोड़ा लगा दहक। राहुल गांधी के भऽ जाय मायावती से बियाह आ सलमान खान के ममता बनर्जी से बियाह, दुनू के घर आबाद भऽ जेतै ने। एक बेर जोर से थपड़ी बजा दियौ, बोल वृंदावन बिहारी लाल की। देखियौ, बियाह जे छै बड़ खतरनाक चीज छै। जिनका भेलै तऽ जिनका लेल तऽ बड़ नीक, आ जिनका नहि भेलै, आ हा हा। पुरुष के 3 रूप, महिला के 3 रूप। महिला बियाह से पहिने चंद्रमुखी, बियाह भेल तऽ सूरजमुखी, बाल बच्चा भेल तऽ फाटि कऽ ज्वालामुखी। आ नहि के सौतीन देख लेबो तोरा। हँ, मर्द के ओहू से बुरा हाल छै। अहाँ बियाह से पहिने नाथ, बियाह भऽ गेल तऽ प्राणनाथ, आ जखन बाल बच्चा भेल तऽ राधे जकाँ अनाथ। एक गिलास पानि मांगि कऽ देखियौ ये, सुनै छी बड़ जोर प्यास लागल, एक गिलास पानि ले। उम्हरे से छोलनी करछुल फेकते हैं, एकरा बालो बच्चा के गुह मुँह कऽ दिए, एकरा बापो माय के ठुसा दिए, एकरा उड़ा दिए। बाप जेना हमर जोन कीन कऽ लगलै। घर वाला कहलक रह दियौ, प्यास खत्म भऽ गेलै। हाय रे घर वाली। अमिताभ बच्चन का पत्रकार पूछने रहे, आप इतने लंबे, आपकी पत्नी इतनी छोटी, क्या सोच के आपने शादी की? अमिताभ बच्चन कहलके रहने दीजिए, मुसीबत जितना छोटा रहे अच्छी बात है। हाँ, हमरो मुसीबत छोटे छै। हमरा जब बियाह भेलै तऽ सब कहे राधे के भुटिया कनिया भेलै। हम कहे चुप, भुटिया कनिया नहि, पासपोर्ट साइज फोटो एलैए। कोनो फार्म पर में पासपोर्टे साइज फोटो सटाइ छै तऽ ओ फार्म पास होइ छै। लेकिन बाबा हमर बियाह करेने रहथिन, सबसे जेठका पोता हमही। तऽ बाबा के आबि कऽ कहियै, बाबा इएह गाममे सब मजाक उड़बैया, राधे के भुटिया कनिया भेलै। राधे बाबा कहलखिन अपना दलान पर कहियो बड़का कुल्हा वाला बरद देखलक? सब दिन सिरहा हाट से छोटका खुर वाला माल कीन कऽ अनै छलहुँ, आ 40-40 बोरा टायर गाड़ी पर लोड कऽ दियौ तऽ केहनो हुच्ची में खींच दै छलै। शांत रह, छोट खुर के छै, निके रिजल्ट देता। ठीक बात, वृथा न होय देव ऋषिवाणी। बाबा जे कहलखिन 2004 में हमर बियाह, 2006 में बड़की बेटी, 2009 में छोटकी बेटी, आ 2014 में दुर्गा पूजा के अष्टमी के राति जखन जौआ बेटा भेलै, सबसे पहिने बबे फोन केलखिन, राधे कहै छलियौ छोट खुर के माल देखलक कते मजबूत निकलल। एक बेर जोर से हमर दुनू बेटा के आशीर्वाद स्वरूप अहाँ सब थपड़ी बजा करके आशीर्वाद दियौ दुनू के। हो अब तकरा बाद आफत भऽ गेल। आब जम्हर निकली तम्हर छोरा सबके, राधे जौआ केना भेलौ? राधे हम क्या गेलै, जौआ केना भेलौ? ई हम की जाने गेलै, भगवती के कृपा देलखिन। लेकिन किछु तऽ कहियै, बड़ जब तंग केलक तऽ कहलियै हमर कनिया जुड़वा सिनेमा देखलकै तैं जौआ भेलै। की कहब, एकटा रहे है हमर भाई सन के, ओ कहै छै हमरा कनिया के 3टा भेल। हम कहलियै कनिया रखने छै कि बकरी रे, मनुख के 3टा? तऽ हँ। हम कहलियै तोहर कनिया जरूर 3 इडियट देखने हेतौ तैं 3टा है। तेसर भागो लगलै। कहलियै कतऽ जाइ छै? तऽ गाम पर जाइ छी, टीवी बंद कर। हम कहलियै से किया? तऽ हमर कनिया आब तक 56 देख रहल है, जल्दी बंद कर, नहि तऽ भरि घर धिये पुता नजर एतौ। स्वाभाविक छै ने, ई बियाह छै सरकार। हिंदी में विवाह, अंग्रेजी में मैरिज आ मैथिली में बियाह होइ छै। जहिया विवाह होइ छै तहिया हिंदी वाला विवाह होइ छै, ओहिमे से बी हटा दियौ, की बचलै? वाह। यानी जहिया बियाह होइ छै तहिया जे दुश्मनो रहत ओहो कहत वाह तोर बियाह होइ छै, वाह वाह। आ जखन 2-4 साल होइ छै तऽ ओ मैथिली वाला बियाह भऽ जाइ छै, ओहिमे से बी हटा दियौ, की आ आ। आ जखन बुढ़ापा अबै छै तऽ मैरिज भऽ जाइ छै। मैरिज के संधि विच्छेद करियौ, मरि एज, जाहिमे अहाँके एज मरि जाय ओकरा कहल गेलै मैरिज। काका के पुछियन बतेता है, अखने कहता जे हमरा के बुझे बुढ़िया घिसियबैये। मास्टर के छथिन? मास्टर साहब? अच्छा, कोन मास्टर साहब छथिन? मास्टर साहब देखियौ, हमहूँ मास्टरे छी, टीजीटी हमहूँ छी। आ टीजीटी के मतलब होइ छै थोड़ा गधा टीचर, माने ट्रेंड ग्रेजुएट टीचर होइ छै, ओ हमहूँ छी। ओना 2 प्रकारके होइ छै मास्टर, एकटा टीजीटी, एकटा पीजीटी। हैंड पंप वाला गप केली तऽ हम कनियाके, हमर नया नया बियाह भेलै तऽ कनियाके लऽ कऽ गेलियै दिल्ली। तऽ कनिया हमरा कहलकै, यो लोक एतऽ केना बतियाइ छै से तऽ बता दिअ, हम पहिला बेर दिल्ली एलहुँ। हम कहलियै, दुबई कुछो नहि होइ छै, हिंदी अंग्रेजी फेट कऽ लोक बतियाइ छै। कहलकै अच्छा ठीक छै, की कहबै? हम कहलियै हमरा अहाँ हस्बैंड कहब, हम अहाँके वाइफ कहब, बस एतबे पर काम चलि जेतै। 5-7 दिन के बाद एकटा विद्यार्थी के बियाह में गेलियै, घुसिते छियै पार्क में कि उम्हर से एकटा हमर मित्र एलै, राधे भाई नमस्कार नमस्कार नमस्कार। ई के छथि? हम हिनके पुछियौ। ओ हमरा कनिया के प्रणाम कऽ के कहै छै कि जे ये आपके कौन है? हमर कनिया चट दऽ कहै छै ये हमारे हैंड पंप हैं। हम कहै जो वहीं का तऽ दबाई रिएक्शन कऽ गेलै। हम एकरा कहलियै हस्बैंड तऽ ई हमरा हैंड पंप। हम कहलियै दोस्त हमर सुन की भेल? तैयो ई के छथि? कहै छथि ई हमर हैंड पंप छथि। हम कहलियै, ठीक कहलथि, हम हिनकर हैंड पंप छी, ई हमर पाइप छथि। आ गाम पर में फिल्टर सब टहलै छै। की कहबै भाई, कनिए आगू बढ़लियै कि डीजे वाला लागल जैक, सब अपना अपना कनिया संगे नचै में बिजी रहे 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 रहे। हमे हे लोक देखतै तऽ कहतै राधे भाई के कनिया केहू नेठने छलै। हमरा कहे नहि अहाँके कनियो सेहनता नहि होइए। हम कहलियै कथी के सेहनता, खाइ पियै लए एलहुँ आब तऽ हमरा हैंड पंप बनाइए देलहुँ, कतहु धसेबो करब की? तऽ नहि नहि देखियौ ने कोना अपना अपना कनिया के सब डाँर में हाथ दऽ कऽ नोचै छै। हम कहलियै बिल्कुल ठीक, सबके कनिया के डाँर छै तऽ पकड़ि कऽ नोचै छै, हम अहाँके ड्राम पकड़ि कऽ कोना नाचब से हमरा कहि दिअ बाबू। एक बेर जोर से खबरी बजबाक चाही। चलिए मंच के कनि के फील करे के प्रयास करी। बस एतबे कहब कि नहीं लहैया तऽ लहरा नहीं लगाओ। लहरा लिपस्टिक के कहै छै। नहीं लहैया तऽ लहरा नहि लगाउ, लेर चुआ कऽ नहि लसलसाउ, अपना के ओगरा खातिर सांसे नहि अइ तऽ दोसर के माल खातिर पहरा नहि लगाउ। जय हो, जय हो। ई इशारा अहाँ करै छियै, फेर हमरा याद आबि जाय, हम फेर शुरू भऽ जायब। तैं एखन हमरा कौमा लगा दिअ कनिक, नहि तऽ राधे के नाम छै नॉन स्टॉप मशीन। जाधरि अहाँ ठाढ़ रहबै ताधरि राधे नॉन स्टॉप जारी रहतै।